हाँ, चालू है। समस्त मिथिलांचल वासी के हमर प्रणाम। हम सौरभ झा अहाँ सब गोटे के अपन ब्लॉग वीडियो में स्वागत करै छी। अखन हम सब छी गोलू के ऑफिस में, चंदन के ऑफिस में, और बतबा चाहब अहाँ सब गोटे कि देखियौ वीडियो शूट करे के सबसे बढ़िया जगह पूरा भगवानपुर गाँव में सबसे बेस्ट ऑप्शन छै तऽ वीडियो शूट करे के। ई एकटा स्टूडियो छै, चंदन स्टूडियो बनेलथि है और सबसे परफेक्ट जगह छै। नो बैकग्राउंड के ओते आवाज आयत, कोनो दिक्कत नहि छै। आराम से बैसू, कैमरा लगा दियौ, सेटअप कऽ लिअ अपन कैमरा के और आराम से वीडियो बनाउ, कोनो दिक्कत नहि, कोनो शोर शराबा हो हल्ला नहि, एकदम बेस्ट ऑप्शन छै तऽ वीडियो शूट करे के। अगर अहूँ सबके जे मन हुए आ तऽ आबि के जे वीडियो शूट करी तऽ एहि लए कोनो रोक धोक नहि छै। कोनो नहि रोक धोक छै। जी, जो आबि सकै छी। बेहिचक आउ, आरामसँ सब बैसू, सब रहू, वीडियो बनाउ, खुशी के बात छै। सब आगा बढ़ू, एक दूसरे के सपोर्टे से केओ आगा बढ़ै छै। अहाँके तऽ पते अइ, पिछला वीडियो में अहाँके बतेने रहौं कि गोलू कते की से की केला। चंदन रुपैआ के रुपैआ नहि बुझलखिन, रुपैआ के रुपैआ नहि बुझलखिन, पानि जकाँ उड़ेने गेलखिन रुपैआ के। इएह सबमे खर्चा भेलै आ बहुत खर्चा भेल छै। खर्चा हिसाब से जे है ना से हम काम नहीं ने केलियै बीच में। देखियौ, कोनो चीज पर हम एक एकाएक माने ध्यान नहीं देलियै, रास्ता पर चलिए ना। चललियै। चललियै, फेर साइड हो गेलियै, छोड़ देलियै, वएह मतलब मेन ट्रैक गलती। पर, ट्रैक पर कंटिन्यू रहलखिन नहि। मतलब ट्रैक पर ही कंटिन्यू रहिथिन तऽ आइ कतऽ से कतऽ आगाँ बढ़ि गेल रहिथिन। ट्रैक पर रहलखिन नहि। फेर हिनका संगे बीचमे बहुत दिक्कतो भऽ गेलनि, लोक सब छोड़ि देलकनि साथ, अकेला सिंगल पड़ि गेलखिन। जे भी किछो, सबके अपन अपन छै थिंकिंग, लेकिन ई हार नहि मानलखिन, किछु ने किछु करैत रहलखिन, करैत रहलखिन, करैत रहलखिन, छोड़लखिन नहि। हँ, कनि गैप एहि दुआरे भऽ गेलै कि आओर लोकके व्यस्तता छै, घरमे काज छै, बहुत रङ्गके बात छै, सब अपन अपन लाइफमे सब अपन अपन बिजी छै, सएह सब बात छै, लेकिन ई छोड़लखिन नहि। बस अहाँ सब लेकिन एगो बात बुझू ने, क्रिएटर के मतलब फ्री माइंड के फ्री फ्री, हाँ। पूरा सब चीज से फ्री रहे तब क्रिएटर बनि सकै छी। देखियौ, अगर कोनो काम कऽ रहल छियै तऽ ओहिमे अहाँके टाइम लगत, किएक तऽ दुनू दिस देखऽ पड़ैए ने। एनी करियै तऽ एनी कनि गड़बड़ायत, एनी करबै तऽ एनी गड़बड़ायत। देखियौ, कोनो भी चीजमे समय देबै तहने कोनो चीज सफलता पेबै। समये देलासँ आइ जे केओ कोनो चीजमे सरकारी नौकरी बढ़िआँ बढ़िआँ रैंकके लऽ लै छै, केना पढ़ै छै, लिखै छै, दिन राति दिन मेहनत राति करै। एक करै छै, कतेक पापड़ बेलऽ पड़ै छै। आइ हमरे दूटा वीडियो पर 1-1 मिलियन व्यू पूरल, हम बुझै छियै कते बड़का अचीवमेंट छै। किया? कियाकि हमरा बुझल ओहिमे कते मेहनत केने छी हम। एहि बात जे क्रिएटर छथिन ने, सबके पता छै कि अगर 1 मिलियन पर व्यू अबै छै ने तऽ कते